हर महादेव। आइ तऽ जतरा बनले छै। हमर नाम तऽ छै घरजोड़ा राम पंडीजी। आइ तऽ भगवान केलकै चूड़ा दही खेलियै ये, आइ ने कतौ ने कतौ आइ जतरा बनबे करतै। ओ हँ, मालूम भऽ गेल, राय बाबू जजमान छै, हुनके ओतऽ जेबाक छै। हे भगवती, आइ पूछू ने पूछू, ठेका खोसि कऽ आइ हमर जतरा बनले छै। ई जाइ छी, देखियौ रे, आइ तऽ बुझियौ जे जजमान हमरा फेर मानबे करथिन। आ सब छियौ ढोराइ बाबू, यौ जजमान यौ, कतऽ गेलहुँ यौ? आउ आउ पंडीजी, आउ आउ। आहा, ढेका खोसि कऽ बैसू, आबि बैसू, गेलहुँ, बैसू। आबि गेलहुँ। अरे वाह। बैसू सरकार। कहल जाय जजमान, की काज जे हमरा अपने बजेलहुँ? की कहू सरकार, विपत जहिया जहिया होइ है ने, तहिये तहिये अहाँके खोजै छी, बुझली? हरे राम हरे राम। अरे इएह दुख दूर करे के लेल ने हम पंडित जी एलहुँ है, घर जोड़ा राम जी पंडित। हाँ। हाँ, बाजू, की दिक्कत अछि? कहलहुँ पोथी पतरा लऽ कऽ एलहुँ हँ। जे अपना बेटी के लऽ कऽ हम बहुत परेशान छी। परेशान छी? हाँ हाँ। किया यौ? कियाकि लड़की के जे समय पढ़ेलियै लिखेलियै हम, बुझलियै? ओ, हाँ हाँ। वएह समय में ई कॉलेजे से एकटा लड़का से प्यार करे लगलै, बुझलियै? हाँ, बाजू ने, प्यार करऽ लगलै? हाँ हाँ। हाँ। आ ओ लड़का पीछा नहि छोड़ि रहलै हन। अरे पिछला साल ने अपन बचिया के शादी केने रहियै? तो हम ही ने करबेने रहियै। सरकार, वएह रिश्ता टूटि गेलै। ओहो। बुझली, कतेक आल दल के साथ हम अपना बेटी के साज बाज राज माजि के शादी विवाह कऽ देलियै, बुझलहुँ? हाँ। आ एहन जे रिश्ता हमर टूटि गेल, तहिया से हम दुखे दुख में बौआ रहल छी। सोचैत सोचैत हम जे अपन देह देखै छी केहन गला लेलहुँ हन। आयो जजमान, गड़बड़ेलै किया? किया बियाह टूटि गेलै से ने कहब। अयो, हमर बचिया के जे है कल कॉलेजे के समय के एगो लड़का छलै पिछाड़ी पकड़ने। ओ। जकरा प्यार मोहब्बत नहि कहै छियै, ओकरे कारण जे है ओ विवाह टूटि गेलै। तऽ अपने की चाहै छियै? ई तऽ बड़ा टेढ़ समस्या अछि। अरे एक दिना जे है अचानक ओ लड़का जे है आबि गेलै वएह समय में जैसे हमर दामाद रहे, बुझलियै? हाँ हाँ। आपस में गप सरक्का होइत रहे, बीच में आकर टपकि गेलै, बुझलियै? आ हमर बेटी के जे किदुन कहाँ कहे लगलै, नेमहान के सब बात पता लागि गेलै, बुझली? ओ। तखने तलाक लिख कऽ हमरा बेटी के मुंह पर फेंक देलकै आ छोड़ के चलि गेलै सरकार। ओ बेटी के जे बियाह केने रहियै, कोनो संतानो आर रहै? सरकार, 3 महीना के बच्चा रहे ओकरा पेट में, लेकिन ओकरा हटवा देलियै। आ ओकरा एहि दुआरे हटवा देलियै कि आगा जे शादी दोसर हम करबै तऽ ओ बच्चा देखने कोइ करतै। बुझलियै? देखियौ देखी भेलौ, कथी लए कनै छै दाइ? की भेलौ? बाबू। हाँ। की कहियौ? बाज ना गे, की भेलौ? वही हमरा फेर रास्ता में मिलल छल मंगला। ओहे लड़का देखलियै? भगवान। भगवान जी। हैं? रे वएह लड़का। ओ। हाँ, जकरा संगे ई बातचीत करै छलै कॉलेज में। की कहलकौ दाइ गे, की कहलकौ? कहै छै तोर शादी हम हरगिज नहीं हुआ देबो, कुछ भी करे लेकिन शादी नहीं हुआ देबो। सरवा के पता खेना लग जाए है से नहीं जाए। जखने एकर बात विवाह शादी के कतौ चलबै छियै कि बीच में आके घुसि जाइ है आ इंटरफियर कऽ दे, तें दुआरे बियाह टूटि जाइ है, बुझली? देखू जजमान। हाँ। हम एहन बियाह नहि करब। एहि दुआरे आइसँ 5 दिन पहिले हम जे बियाह करेने रहियै, बुझलहुँ, मारि डंटा से एते डंटा से मारलक जे हमरा डाँड़ सरका देलक। सरकार, अहें पर आशा है, केहुना एकरा हाथ के पीला कऽ दियौ, बुझली कि नहीं? हम अहाँके जे बहुत गुण गायब, बुझलहुँ? पंडित जी नहीं कुछ कर सकते, ये बार एहि बार करते तो हम नहीं छोड़बै। ओकरा पता नहीं लगे देबै, बुझली? अहाँ रिक्स लै छियै? हम रिक्स लै छी, हमर बेटी और रिक्स लै हाँ है। बाबू, हाँ बाबू। यदि हमरा किछु भेल जजमान तऽ अहूँके घर उजाड़ि देब, बुझलहुँ कि नहि? एक बेर हम मारि खेने हेतै कि नहि दोबारा पंडीजी, मारि खाइ लए हम एहि नहि बेरा पता करबै। नहि चलतै। किछु नहीं हैत अहाँके, बुझली? हमरा ऊपर छोड़ि दू। बाबू। हाँ। कहू ना कहीं दूर के लड़का के रिश्ता जुड़ावे लेल, दूर के रहते तो वहाँ तक नहीं ना पहुँच। दूर दराज के जे होतै तै रास्ता से रिश्ता फाइनल करू लड़का से, बुझली? रुकू रुकू, सोचै छी, सोचै छी। जहाँ तक नहीं पहुँच पावे। रुकू रुकू, कोई। सोचै छी। देखियौ देखियौ। सोचै छी। बाप रे, पर ई मजाल के हमर बेटी के जहाँ तहाँ टोकि देत। कुछ भी भऽ जाए बाबू, लेकिन ओकरो हम देखा देबै। आखिर हम ओकरा साथ बियाह नहीं करबै तऽ नहीं करबै। अखन हम तक दोसरा ओकरा के लाल- डर नहि भेलै। अच्छा, अच्छा, हमरा सोचऽ एगो दिअ। रिश्ता टूटि गेलै आ दोबारा में ओ दिमाग लगा रहलै है। देखियौ जजमान। नहीं पता की ना हाँ। मालूम भऽ जाइ छै। कहाँ रहै है, कहाँ क खाइ है, की करै है, से कोनो पता नहीं है। एके बेर हुल दही घुसि गेल जखने तोहर बात चलै है तखने। हाँ बाबू, ठीके कहै छु। केना जजमान। पूछब ओकरा से? हाँ। एगो लड़का हमरा पास अछि। कहाँ के है, कहाँ के है? अरे ई छै अपना गाँव से बहुत दूर छै, बुझलियै? कहू दूरे करा। बहुत दूर छै। हाँ, देखलपुर के है की? हाँ, बिंदेकलपुर के। ओ। कनी चश्मा नहीं अनलियै अपना चश्मा में। नहीं नहीं, देखियौ हमरा तऽ। लौकै है, लौकै लौकै है। है, की नाम? बिंदेखलपुर भेलै। बिंदेकलपुर। आ लड़का के नाम की छै? चुनालाल, चुनालाल। हाँ, चूनालाल। देखू लड़का एक नंबर छै। एक नंबर छै? हाँ, एक नंबर छै, बुझलियै की नहि? जमीन जायदाद है कि नहीं? अरे सब किछु छै, बुझलियै की नहि? हम चाहै छी हाँ चट मंगनी आ पट बियाह। जल्दी सरकार। बाबू जल्दी करू, ओकरा जल्दी बजाओ, हाथ धरे में सीधे कहबै लऽ जाओ। कोनो बाजा ताजा नहीं बजतै ना, कोनो टैंक फैंक लगतै। बाबू। खाली हमर जान बचायब। एक बेर हमर डाँट टूटले आ दोसर बेर नहि टूटै। नहि, सरकार, हम लाठी लऽ कऽ खड़ा रहबै। रहबै बुझली ना? कि नहि? ठीक छै जजमान। बाबू हो, आ हाँ। कहि दो कि दूसरा गांव के नाम कहेला, बिन देखलपुर नहीं कहेला, दूसरा गांव के नाम कहेला। दोसरा के नाम कहि देबै, दोसरा गांव के नाम। हाँ, तू एहि गाँव में पूछत करैये। तऽ। बुझली? अच्छा। जाओ जाओ, जल्दी लगा के लऽ के आ। अच्छा ठीक छै। दाई हम बाबू, कहू ना। चटपट जाइ छी। यार, हक रहत। चटपट चलि आयब। बात फाइनल भऽ गेलै। हाँ। जल्दी लाओ पंडित जी। हाँ। समय नहीं है तऽ अरे घुमन मारि देतै उ हमहूँ लड़का। ढेका खोसि कऽ आबै छी आ तुरत जिद्दी आ लड़का सीखै नहि उ। आयत। दाई कहा ना बाबू। एकटा तऽ रिश्ता तोहर टूटि गेल, बुझला? हाँ बाबू, जाने छी, लेकिन ई रिश्ता के नहीं तोड़ा सकते। यौ डोराइ बाबू छियौ जजमान। आबि गेलियै पंडीजी? हाँ हाँ, आबि गेलियै। चुप रहू, चुप रहू, केकरो पता लागि जेतै, बुझली अरे कि नहि? ककरो नहि पता लागऽ देलियै ये, तें दुआरे तऽ देखियौ कन्हा ई पर गेट बंद ठोका कर दिया, ई गेट बंद कर दिया, घरमे ढुका ढुकाओ ढुकाओ जल्दी। बस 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 बस, सुनू जजमान। हाँ। जल्दी से चालू करू ने। अरे दुनू के हाथ में हाथ मिलाकर 7 बेर फेरा लिअ ना। ओम भगवान विष्णु, ओम मंगलम ध्वज, ओम मंगलम पुंडरीकाक्ष, ओम मंगलम तनिहरू। सुनू, अब जल्दी जल्दी माला पहिराओ, माला पहिराओ। जल्दी पहिराओ माला। हाँ। टाइम नहीं है। हाँ हाँ। पहिरा दै छी। ये जल्दी पहिराओ ना। अब अब हम पहना दिया। तू पहिरा, जल्दी तू पहिरा। तोरा हम कहने छलियौ ना, तोरा कहने छलियौ ना, तोरा कहने रहियौ ना जे बियाह नहि होय देबो, सोहागी नहि होय देबो, आ होबो तऽ सिर्फ हम तोर से होब, दोसर कोई नहि भऽ सके हो। कुछ भी कले मंगला, लेकिन हम तोरा से बियाह नहीं करबो तो नहीं करबो। जब तू हमर जिंदगी बर्बाद कर देली, जब तू हमरा सुकून से जिए नहीं देबी, तो रुक, अभी हम तोरा अले पकड़। तू अगर हमर जिंदगी बर्बाद कर देली, तू हमर सुकून से नहीं जिए दै छी, त ले हमरा काट दे और हमरा बाप के भी, दोनों के काट दे। अगर मर्द छे तो हमरा काट दे। हम यहाँ जिंदगी से नफरत मानै छी, नफरत मानै छी। तोरा हम जिंदगी में नहीं छोड़ती, लेकिन नहीं, तू हमरा प्रेम नहीं कैले, तू हमरा से प्रेम नहीं कैले। ऐ प्रेम के कोई प्रेम नहीं कहै छै मंगला, ई कोई प्रेम नहीं भेलै। अरे प्रेम तो उ होइ छै जे एक एक दूसरे के प्रेम में प्रेम का कि अगर थोड़ा सा भी खोच आ जाइ छै तऽ नहीं जाने ओकरा नजर में कतेक बड़का अथी भऽ जाइ छै, कतेक ओकरा दिल घबरा जाइ छै, कतेक डर जाइ छै। लेकिन ई प्रेम नहीं भेलै। तू तऽ हमरा जिंदगी भर खरोच पर खरोच, खरोच पर खरोच, दुख पर दुख दैत रहि गेलै। एहन प्रेम हमरा नहीं चाहिए मंगला। शर्त क्या चले, काट अगर मर्द के बच्चा छै तऽ काट हमरा और काट दे हमरा बाबू के। हम नहीं रह सकै छी, हम जिंदा, हम बाप बेटी हम मर जा। चल, तू बड़ प्रेम करै छै तऽ बुझा ले अपन प्रेम के प्यास। काट बहुत बड़ा भूल भऽ गेल बुधनी, बहुत बड़ा गलती भऽ गेल। हमरा माफ कऽ दे बुधनी, हमरा माफ कऽ दे। तू हंसी खुशी से तू अपन घर बसा, लेकिन हम एहि जन्म में की अगलो जन्म में हम केकरो से बियाह नहीं करबो, एहि दुआरे कि तू हमरा दिल हमरा धड़कन में सिर्फ तू ही छी और तू ही रभी। हम जाइ छौ बुधनी, बाय। केहन लागल अहाँ सबके हमर ई वीडियो? नीक लागल होय तऽ हमर मिथिला कॉमेडी सेंटरके सब्सक्राइब करब, लाइक कमेंट सेहो करब आ हँ एतबे नहि, बेल आइकन सेहो दबायब। ओहिसँ की होयत कि हमर सब वीडियो अहाँ तक पहिने पहुँचत, अहाँ सब देखब, मनोरंजन करब।